आब लगैया हमरो कलुआ के विवाह भऽ जेतै, हमरो ओला ढोल मृदंग बजतै। रे कलुआ, कलुआ रे, तोरी दादी के नहि सुनै छी? बाबा, कथी भेलो? तथी भेलै, तथी भेलै, एके हुड़क में बैठ। कहलिए हे, आब तोरा बियाह हेतै, बुझली? बियाह। थौली डोले ती मौजी डोले? सौसिरा कहाँ के छौड़ी देले बियाह हेतै कि मौगी देले बियाह हेतै? नहीं, हम देखित ला कि तेतलो तेतलो नहीं, मौजियो डोले बियाह भ जाए है। ए रे दादा, रे दादा रे, हे देखी, बियाह शादी हेतु तो एने नहीं बजे। तोरा बियाह हेतु छोड़िए जे रे, बुझली? हाँ। आ जखन जे बरतुआरी जे दरवाजा पर एतौ तऽ जतबे कहबो ने, हाँ आ नहीं में जवाब दिए। ठीक है। बुझलिए ने? हाँ। जतबे कहबो ततबे बजिया। ओ बाबा, हमर कन्या तो डोली की ताली है। बौआ हे, तोहर कन्या जे हो ने, बगुला के खड़ा कर दिया तोहर कन्या के तऽ दुनू same to same, same to same. हम बुगला जो बियाह नहीं जलबो हम। रे सौसरा रे, बगुला करू, बगुला जखन गोर है। ए। बगुला है ने? डोल है। हाँ। आ दोसर देखी तो एगो थोड़ा के केन लेल तभी डोले बियाह तला देने, एनी तला दिया तू थला। ए रे सार, तू अपने कोन ठीक छै? तू अपने कोन सार ठीक छै? सार अपने दुनिया के लेल टा छै, दोसर के लेल टहबी कहै छै। हे बाबा, लठला हो नहीं तले देखो, बिलता बेटा के हरदम रही लठान मारते। ए रे रे, बड सुधगर है कन्या। हे कन्या जे है ने तोहर, तोहर जकरा जे तू जकरा सेनरे भी ने जा भेज देखी कथी बजे जकरा जे तोरा बियाह हेतौ ने, बरमाला हेतौ, से कन्या गाय जखन सूद है, गाय जखन सूद। बड भला आदमी, पढ़लो लिखल है, दू चारि आठ गिलास तलिक पढ़ जा, 8 क्लास तलिक पढ़ल है। बाबा, हम 1 किलो ठेंडुल 3 दिया तू हमरा ला दे, हम 1 किलो लऽ ठेंडुल लेबै। भेल नहीं, भेल नहीं, जो मोटिया जलमुड़ी में लगा लिया जो, आ दे हाथ में। जा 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 रे रे, मोटिया तेल नहीं, अथी करू तेल लगा लिया जो, दे हाथ में पूरे जो। तरू तेल? हाँ। तरू तेल तो तो धैने बाबा। हाँ। अरे चक्का पर है जो ना। गाछ भर दे हाथ मुड़ी सब लगा लिया बे हम। हेते हम देखे छी कनी वंडो अजगरवा कहने छले कि केना कहिया हेते मन मेहमान सब। तू आदमी बहुत व्यस्त छ, बुझला? व्यस्त कथी के व्यस्त छी से तू? कथी रह काने लड़की खोज हाय के बियाह करबै, खोज देलियो, अब कहै छौ कि न करबे, तऽ बेचता नहीं भेला? हम अपन 1 साल हम बियाह नहीं करबे, ओकरा नौकरी उकरी होते, कमाए लगते, अपना पैर पर खाड़ भऽ जेतै तब बियाह करबे। घंटा लागी कहने रहा हमरा खोजे लागी, खोज देलियो, तब कह नौकरी भऽ जेतै तब बियाह करब, बेचता नहीं तर। तखन से तू जे ओते बेचता बेचता कहने छा कि ओकरा बहू के हमही खियाबै आँय? ह तहिया कहने रहे एहि दुआरे कुछ नर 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 घूमे, आब उ हमर बात बुझऽ लगलै है, कहै छै हाँ आब काम धंधा करब तब बियाह करब, तऽ केना धरफड़ा के हम बियाह कऽ लो? चुपचाप बेचता, और बाप बेचता, खानदान बेचता, हम की मुंह देखाबै लड़की वाला ला जे केहन खोज देले? अब अपने मने बजै छी। हम तो अपने मने बजबे के अपना भविष्य के बारे में सोचबे, हम तोरा संसार आदमी साथ में नहीं जाए, हम बेचता कथी के बेचता? अरे भविष्य हमर इज्जत कथी है? कह दो हो कि नहीं करते लड़का वाला, नहीं करते बियाह। अपने मने कह दिए, जाके कह तू कि नहीं करबे। तो कोनो हम बात कहने छी से हम कहिए? अरे अरे नहीं जाबे, जा। है सुना ना। कथी लागी? वो ये काम है दोनों गोटे के तो। नहीं जाबे हम, जा तू। हम तो जाए छी तो की यो सर, तब काका के बहु भाग गेलू की सर ना रा सब नहीं तर। ओते भारी भारी क्वेश्चन सब है, मिलबो नहीं करे आंसर। अब पता से हम ए मैथ के सवाल सब और एहन एहन दऽ दे सर सब, से नहीं जान के केना बनई। अब कोई फार्मूला देख के बनबेला कथी करी? ये अलीसा, आइ पढ़ते छियै? आए तो अभी एग्जाम चली तो पढ़ते न रहू हम। जाउ न कनी कल पर दू चार गो बर्तन कनी धो दियौ ग न। आए ये भौजी, अहाँ कोन दिमाग से कहेली से हमरा बर्तन धो देला? अभी हम पढ़े छी तऽ पढ़ाई छोड़ के हम अहाँके बर्तन धो दू? आइए कोन हम पहाड़ वाला काम कह देली अहाँके? आ लोक पढ़ी तऽ काम धंधा नहीं करी घर के, एके दिन में अहाँ विद्वान बन जाए। विद्वान के बात न है के, अभी जे एग्जाम एते टाइट है आ मन लगा के नहीं पढ़बै तऽ फेल होबै कि ना? एते जे पढ़ाबै छी अहाँ पैसा लगा के, उ सब फेर पानी में जतै कि नहीं? ये बुझि गेली हे, सब दिन अहाँ पढ़िते छी तऽ एक दिन नहीं पढ़बै तऽ अहाँ घटि नहीं जायत अहाँके पढ़ाइ। जाउ दू चारि गो बर्तन हमरा माथा दुखाइ जाउ ने, मजि दू गो ने। ठीक है, लू जाइ छी बर्तन। अहाँ ना कुछो करै छी तऽ अहाँके माथा दुखाइ, तऽ अहाँ ना मत सकै छलियै, अभी हम मजि। हाँ जाओ जाओ जाओ। बाप रे बाप, दिन राति रहे किताबे में घुसल, कि जाने गेली किताब में कथी भेटी है। मर्दबो देखै छियै आइ भरि दिनमे एको बाजे नहि फोन केलकै यऽ। अखने हम फोन करै छी, आब अखनो फोन उठतै कि नहि उठतै। घंटी तऽ जाइ है। हेलो, आइए विदेशमे रहै छी तऽ एकर मतलब कथी? हमर फोनो नहि उठेबै आ नहि करबै? तऽ ड्यूटीमे छली तऽ चौबीसो घंटा अहाँ ड्यूटीएमे रहै छी जे एको बाजी फोन तऽ नहि करै छियै? आ कहली अहाँ जे कहै छियै अलीसाके शादी बियाह करऽ लागी जे लड़का देखियौ, लड़का खोजियौ, तऽ हम कतऽसँ खोजबै से कहू तऽ? मौगी भऽ कऽ हम जब लड़का खोजब? एना करू ने, अहाँ एको महीना लागी चलि आउ ने छुट्टीमे, कहियौ ने कंपनीवलाके छुट्टी देत तऽ छोड़ि दियौ। जाउ, नहि देत अहाँके छुट्टी आ नहि फुर्सत होत तऽ छोड़ि दियौ, रह दियौ घरमे बहिनके बैठल। काल्हि भने ऊँच नीच भऽ जायत तऽ तखनमे अहाँ कहबै आ कानब खीजब, तखनमे अहाँके तऽ आबत ने विदेशसँ होत। लू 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 लू, फ्री होब तऽ फोन करब। कोरही बा अहाँके, जब भी फोन करियौ एम्हरसँ ड्यूटीमे छी, ई छी। आ हम कहाँ दुनिया एकरा बहिनके बियाह करे लागी लड़का खोजी के हम मर्दाबा छी जे गाँवे गाँवमे घुमियौ ग। हे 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 हे, देखी तऽ, देखी तऽ, देखै छियै बैठल छियै तैयो लुधकै छै। काचे आममे लोल मारि कऽ आमके सड़ा दे, कथी कहू। बाप रे भाई, कौओ मेना सब लेकिन अब चंग कऽ कऽ धऽ देने रहैया। आ बुढ़िया रहै छलै तऽ ठेंगा लऽ कऽ खेरहारैत रहै छलै। अरे आगा गोर लागै छियो। नीक रह, नीक रह, नीक रह, चिरंजीवी भवा, चिरंजीवी भवा। कहलियो हाँ, कथी मिल गेलो रे कथी? लड़की दिया कहने रहो बियाह करब, तोहाँ खाइ चुआ खैते छोड़ि दही, छोड़ि दही, नहि करबै हम। हम सुन्दर से करब, सुन्दर से। हे मर दे तोरा के कहै छी सुन्दर। ए रौ रौ, ये टिया टे गटे के केना पड़ै छै? हे, हम कहै छियौ झुमनी के तरकारी खो, बुझली? पटुआ साग, पटुआ साग आवाज छिछलो तो। सुना ना, ए तो बेसी मस्त है की मस्त। हमरो बजे दे, हमरो बजे दे। आ ना कलुआ दिया खोलि के कहि देली ने ओकरा और के साफ साफ कनी है कलुआ दिया ऊपर नीचा से बात। पूरे आयल है लड़का, कलुआ है, होठ है, कहा लिखी, टेंशन नहीं ला तू। कहली लड़की पढ़ल लिखल है कि रे? दू तीन गिलास 3 क्लास। 3 क्लास? 3 क्लास। तब तेहन सन बात है जे भजाइए दही, बुझली? ए ये ला, ए रे फायदा हो नहीं तो हाथ से ये हाथ हो जातो। कहलियो बौआ ओकरा और जरे एक्चुअली बतिया ले आ कहिया बड़ तुहारी लगे दुहारि पे जेतै, एनी हम बन्दोबस्त करै छी खान पीन के। काका होशियार चन, आहो होशियार चन बेचता हो बेचता। कथी कह देलको होशियार चन जे? अरे अरे यार लड़की हो जा के हो दिलियै कही आई नहीं करबे। हे होशियार बेचता के बात में केला पड़ जा? उ तोरा संग नहीं भरि टोल में कने अपन भाई के विवाह कराब आ सबके कह दे, आ जब लड़की भ जाए त सब जने माथा खींच ले। उ सार बेचता है सबके बेइज्जत करा के हमरो रहे कोई देखाए के एहने बेइज्जत करा देने। गाड़ी पढ़ लिया हम ओते गाड़ी पढ़ लिया जूतो लगा मुंह पर नहीं मारले दू चारि जूता जाइ छियै और कह देबै लड़की वाला के तो तोरा कहब हम ए हेते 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 जो बुआ जो जो जइया कहली भोजन तोजन करबे न करबो हाँ कहलियो हम ठंडे पी ले ठंडे ठंडा कुछ कुछ आय है हे छियो समा दऽ दिया एते कहिया से हाँ देबो हेते तोरा कहबो और लगे छियो चिरंजीवी रह चिरंजीवी रह जइया जो ना ए 5 किलो आम दिया हेते देबो जो ने रे विवाह चार बनावेला हेते विवाह वो दे तोरा 5 किलो 10 किलो देबो जो खाइ छियो त कल न रे निकल ना। ना निकल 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 बाप रे बाप छौड़ा तऽ दिलदार है लेकिन एकरा जे बात करैत रहै छी तऽ बुझाइत रहै हमर बुध जेना जमा हरा गेल आधा आधा घंटा पर एकटा बोली निकाले है एकरा मुँह से ढरके है वाह हे भगवान अखन तो सुधार होय वाला है तऽ कऽ दह ए सुतल छली कथी ला जगेला रे कथी भेलो गे कथी तोरा आयल थोड़ी तऽ तथी तहन तो उठब उ सब रे कथी कहियो हे देखलको देख देखी तोरा देखलको तखन कुत्ता के ली कुछ होने पड़ले सार खा पी ले तो मन मिष्ठान सब जते लौने रहियो तते थप ठा लेतै सब पूरे चाटि पुर के सार कहलियै हमहूँ कुछ चाटब नहि रहि गेलै नहि हाथ लगल आ सार चाटि लेलकै आ तब हरकि गेलौ कहलकै नहि करबै लड़का जेना विवाह तिला कहलियै लड़का कनि अपढंगाह लगैया हमरा हम अब देना छी हे हम कहै छौ अपढंगा उ सार सब कहलकै खा लेला सार 5000 के चूड़ा लगल वो कर्जा लेने रहियै 5000 रुपया सारी असगरुआ लेकिन नीक जगह फंसा देलको रे ओ बाबा हम बियाह तलबे चलबो हमरा बियाहे पर सारी ठुल तलया तेना होय तेना तू बियाह तलला थुलात लटबा लेकिन पोदा पोदा नहीं ले अब जे पोटली में दात हम तू ते दान दे देबो हम अपन रे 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 दे दो ना हम रे रुक ना सोचना तू केना करे छा हम अथी हे हे पोता हे नहीं कर बुझली हम जाइ छै बुझली आजकल वाले हे ओकरा ले बड़ बड़ बाप रे बाप, बड़ कर कुट मारे छै ओकरा ले लाइन रहै छै बुझली तू ये हम अपन चुप तेना ने नहीं तानू दिल तू दरा ना चुप ने चुप ने दिल टूटल हो त दिल के हम सिया देबो बैंडेज करवा देबो चुप ने तू डॉक्टर लग जाकर कहलियै देखै छी दोसरो के बुझली तोरा बियाह करा देबो तू नहि कर अपने हे कुछ ऊंच नीच नहि करिया होती ने बियाह बुआ हे तऽ लगे 5 टा करबे 7 टा करबे तोरा बियाह दे सबके लिखल होइ छै एकटा बुझली नसीब में तोरा हेतौ जकरा से लिखल होइ छै तकरे से ओकरा से नहि छलौ लिखल तोरा बुझली ने तो जल्दी थुलाट लटबा लेकिन तू टेंशन नहि ले हम अखन ते निकलै छी ताले तू घरे में रह कतौ नहि जिया बुझली होते पंखा चला के सुति ला हम छुरा के लगबै छियै एकटा बियाह सबके लिखल है ले हमर बाबा दिल्ली हमर बियाह के बात चल आ।